Hello, hello. Ladies and gentlemen, I am Shannu Kumar. सब के हमार एक गोल बाजार के पावन धरती पर सादर प्रणाम। आए कंसर्ट में आके और आप सबके अगाड़ी में रूबरू एक से बढ़ के एक मैथिली और थारू, नेपाली और भोजपुरी सिंगिंग जे शो करे के ऑफर मिलल छै, अवसर मिलल छै, एहिके लेल संपूर्ण दीदी बहिन साथी भाई के हम सन्नू कुमार बहुत बहुत आभारी छी। हो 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 हे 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 ला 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 हे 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 हो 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 हे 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 हम्म। दिल माने धड़कैसा कोन मोहनी लगा के गेलहुँ। कोन गाना छलै जे मैथिली फिल्म इंडस्ट्री में 12 मिलियन व्यूअर्स सिर्फ 6 महीना में लवलकै ओ छी हो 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 चेहरा छुपा के नैना झुका के। सही बात छै, जे दिन एक दोसर के शादी होइ छै और पूरा अपन होल लाइफ में जे दिन जकर मैरिड रहे छै ओ दिन ओकर लेल सबसे बड़का दिन रहे छै ना। और वही दिन के ओकर पत्नी जे आबै छै एक दोसर के साथ स्वयंवर पर मिले ले, एक दोसर के चेहरा देखे के लेल और शादी रचाबै के लेल, तऽ इएह सिचुएशन पर आबै छै, आँख ओकर नम रहै छै और चेहरा सजल रहै छै, फिर भी कपड़ा से झुकल रहै छै और थाकल रहै छै। एहि सिचुएशन पर से ई गाना हो। चेहरा छुपा कैलो नैना झुका कैलो, दिल तरसे अहाँके खातिर, कोन रोग लगा के गेलहुँ। पहिले तऽ अपन गाना सब छै। फर्स्ट हमर डेब्यू सॉन्ग छलै न मधेसी न पहाड़ी फिल्म के। ई छोट छोट अपने सबके साथ में अपन इंट्रोडक्शन दऽ रहल छी, जकर 25 मिलियन व्यूअर्स छलै। लेकिन सबसे बड़का दुर्भाग्य ई छलै जे यूट्यूब चैनल पर ई गाना हमर राखल गेल छलै, वो यूट्यूब चैनल पर कॉपीराइट मारि देलकै। लेकिन फिर भी ई गाना हमर पूरा बिहार, अदर कंट्री और अपन नेपाल में एक पहचान बन गेलै। जाहि टाइम में हमर आगे देश में 6 महीना हड़ताल भेलै आज से किछु दिन पहले, वही सिचुएशन में हम ई गाना बनेलियै फिल्म न मधेसी न पहाड़ी हम सब नेपाली, जाहिमे गाना छलै मुस्कान में अहाँ का हो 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 जादू कोनो छुपल। आब सही बात छै, स्माइल में जखन जादू नहीं रहते तो ई कहे छै केना के हंस मत पगली प्यार हो जाएगा। अरे हंस मत पगली प्यार हो जाएगा, आखिर स्माइल में मैजिक नहीं छै तो प्यार नहीं छै केना के ना। और कहै छै जो हंस गया वो फंस गया। अगर स्माइल में मुस्कान में जादू नहीं छै तो वो फंसे छै केना के की ना। अरे जखन केओ लड़का या लड़की एक दोसर के देख के हंस जाइ छै तखनी ओकर मन में 10 रंग किस्म के बात चला लागे छै ना। तही टाइम में ई गाना बनेने छलियै हो हो ला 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 ला। ओ ई तऽ चेहरा छुपा के ट्यूनिंग कर देलहुँ। मुस्कान में अहाँ का जादू कोनो छुपल। तो लड़की के नजरे काठमांडू शहर में गोल बाजार के लड़का के, सिरहा के लड़का के, हजूर को माया पाए चाहिँदैन कुनै महल। एने एने गाना सब छै, तेने और गाना छै हमर हम पागल मैडम तोहर नथिया पर, नथिया पर नथिया टूटल सैया खटिया पर। कहाँ था आवाज, कहाँ था गोल बाजार में पावर, वॉइस पावर कहाँ? नथिया टूटल सैया। ये गाना सबसे ज्यादा हमरा अखन तक में ई गाना हमरा हाईलाइट कर लगैया जे नया चैनल पर एकटा गीत पर 60,000 सब्सक्राइब देलकै और 1 करोड़ व्यूअर्स देलकै, यानी 10 मिलियन व्यूअर्स एकटा गाना और एकटा चैनल, ई रिकॉर्ड छै। हो जान मरै छी बाली लगा के हराम करै छी होठमा लाली लगा के सब लड़का दीवाना तोहर अखिया पर अखिया पर। तो फिर अगर घर वाले कर गया ए नथिया टूटल सैया खटिया पर। एही में से ओ सिनेमा घर में पिक्चर देखे बो। अरे एक दोसर के फटावे के लागे तो कते झूठ बाजे पड़े छै ना। सुनबी कम शहर में आ हरदम रहै छै घूम छौरी के हे। साथ साथ में अगिला साल के एगो और गीत हमारे सुपर हिट रहे जे मैथिली क्षेत्र में बढ़िया बाजल, अहाँ सब जरूर सुनने हेबै। पोखर में पाइप खसा के तमारो छोरा हैंडल लगा के। क्या बात है, जोरदार ताली। सुनने छे ना अपने सब गाना छै ना? देखी रे देखी छी जी, सब तऽ सीखे रहल छी। हमर कोन अवस्था बेसी भऽ गेल हमर एना छै। जय हो जी। ई सुरेश भैया के तरफ से 100 रुपया के पुरस्कार, सुरेश भैया के आभारी छी। जय हो, धन्यवाद। जोरदार ताली बजबाक चाही। जय हो। कहै छै आप ही जान हो, आप ही जहान हो, आप ही है ये पूरा देश, आप ही पूरा हिंदुस्तान हो। एक बार जोरदार ताली इनाम देवे वाला भैया के लिए। और फिर इनाम के तौर पर अछि कमलेश भैया, वो 101 रुपया के पुरस्कार तक भाई के आशीर्वाद दिलन हन। और साथ में गाना छै की देखी रो देखी छौड़ा केना करई छौ, भरि दिन में एकोटा न काज करई छौ। और साथ में सुनाई है ना उन्हर जाए ना आवाज, ताली बजावे। हम हम हेलो एना छै पोखर में पाइप खसा हैंडल लगेबा के बाद हमारा गाना में रहे तुम मिलन अभी है गौरी सुनै सहुरिया गए आ ओतऽ के बुढ़िया सब छै। ओना तऽ हर गाम के बुढ़िया जहर के बुढ़िए होइ छै विशेष रूप से। हे ओतऽ के बुढ़िया सब छै जहर के पुरिया गए आ हम नहीं बोलब बोलिया।